दशहरा आबै वाला छै। खस्सी बकरी अखनिए नहि कीन कऽ राखबै तऽ बाप रे तते महग भए जेतै। ई खस्सी शानदार छै एकर। रजुआ रे, रे राजू। हाँ, कथी कहै छ हो? एनिया। ले पीन। हाँ, कथी भेला हो? कहलियौ की, दसैँमे जे छै हमरा एबरी कौला छै, बुझली? कलवा कलवा छ हो? अरे, कौबला छै तऽ। कलवा तब उ थान में कलवा के न था। अरे छोड़ दे, छोड़ दे, उ बात से छोड़ दे। तोरा समझ से बाहर के बात। कहलियै ई खस्सी, हट, ई खस्सी बेचबी? हाँ, बेचबै न था, बेचे ला लाख न छै के। कते दाम लेबी, कते पैसा? 25 लेब हने। कते? 25 6 रुपया। 2500? हाँ, दुईटा लै छै न एकटा बीच में 5 5 टका नहीं लै छै बीच में। हाँ, दुईटा दुईटा लै छै, तब हाथी लै छै दुईटा, एकटा 5 में लै छै हम बुझि न। गेलियै 2500। तोरा जकाँ ओते औंगरी पर हम नहि जोड़ियै 2500। हाँ, तब ओतबेक में लेब हम यहाँ। 2500 में देबही तू? हाँ। अच्छा, और? खा छगला नीक छ न हो, पुला उजल छै, देखै छ? छगड़ा छियै ई। खसी छियै न? हाँ, खसी छियै। सुन ने। हाँ। 500 हमरा छोड़ि दही, बुझली? ना, हम तो 5 हम बकली चले न छौ ओतेक ला, तब हम अपन खर्चा लेबै न 5। है, 500 टका तोरा छोड़ि देलकै जे कोनो 5000 छोड़ि देलकै छौ? तऽ 5 कतेक ला होइ छै 5? 2500 दाम कहै छै। अगर पटि गेलै तब तऽ शानदार हेतै। अभी इएह छै गार्जियन की और कोई गार्जियन छै थाहे ने भेटै छै। रजुआ रे। हाँ। 2500 में दए देबही ने? 300 टका तऽ छोड़ि दही। नाम दो हमला 500 टका, हम सब व्यापारी से लै छियै यार। है, सुरा मुरा लोग एके दाम में बिकै छै सब चीज। तब 300 टका, 200 टका देबह? 2200 टका देबौ, 2200। तब 2200 कम भेलै। तऽ हमरा बकरी चराय के हरानी देल पड़ता। तऽ बकरी चराय के हरानी दै छियौ ने, 200 टका दै छियौ ने। तब 100 टका और बढ़ा दह न। हाँ तऽ ले, 2300 भेलो, 2300 देबही? हाँ, देब। आ मैं आर और कोई बजतो कि नहीं बजतो? माया नहि छै, माया नानी गाम चलि गेल छै। तऽ फेर ओतऽ से देखी, गाम के छियै। तऽ ओ हमर छै, हम चलाबै छियै, तऽ हमर जिम्मा छै ने। है ना, सुन, मैं आर उ फेर जैसा नहीं बाजो तोरा। ई हमर खसी हमर भए गेलो आब। हाँ, तऽ लए दह ने, तब तऽ पैसा देबह तब ने। पैसा रह ने, घर से एबै तब ने पैसा। ओहिना एलियै, कहलियै बेचते कि नहि बेचते। हेते देखै छ कतेक ला छ, तोरा जे मन आइ छ से लए जा। जे मन हेतै से थोड़ी लए जेबै, खसी लए जेबै ने। या बलखा लए जेबह। आ सुन, एने सुन, बेचिए ने ककरोसँ। नहि बेचबै तऽ तू तू पैसा देबह तऽ हम नहि बेचबै ने। अरे लए कऽ आबै छी ने। हेत। ककरो दे नहि दिए से कहि देलियो हम। ना, ककरो नहि देबै, तू आबऽ ने जल्दी पैसा लए के। तोही गार्जियन छी, और नहि ने कोई किछो कहता। कोई नहि छै, हमी तऽ एकटा गार्जियन छै घरमे। हेतै, ले, हम पैसा लए कऽ आबै छियौ। हेत, तू पानि पी लेली, आब बकली तोला पियाब लोक। तोला हम पानि ला दै छौ। माय गे, आइ न हम खत छला बेच देलियै हम। कतेक बेचली? खटेमे दुईटा या तीनटा, 300 टाका, 22 3 23 मे बेच देलियौ की। से कथी लए देली से? तब ओ 23 दै छलै ने, बकली चलबै के हरानी दै छलै 300 टाका, तब हम दए देलियै ओकरा। ककरा देली? राम लाल भैया के दए देलियै हम। नहि देबै, ओ एक नंबर के चालाक छै, नहि देबै हम। चालाक ठीक है। चालाक, बड़ चालाक छै, नहि देबै हम ओकरा खसी। कैसे सबके खसी छै? नहि देबै, मारबो मुँह भाङि देबो ओकर बदली तऽ तऽ। बेसी पैसा नहि भेलै बुलिया न छ। हँ, नहि भेल बेसी, 10,000 मे खसी बेचबै हम। तब सुनी ने, दुईटा हाथी वाला नहि लै छौ, हाथी वाला? हँ। ते दुई सए मे बेच देलकै। एहने अकल बाकल धिया पुता होइ छै, हैं? एहन एहन चंडाल धिया पुता क्या रहै छै, किछो नहि, आब बेच देलकै। या नहि या तोरा हम डंगिया दै छियौ, या नहि तू। छागर, पाठी, गाय, भैंस, बकरी, माल जाल, कुत्ता, परवा सब बेचे जाय जो। अच्छा बेचे वाला। अहाँ मैया कथी बेचै छी? बकरी हो कि छागर हो कि पाठी हो कि गाय हो कि भैंस हो कि बकरी हो कि कुत्ता हो? बछो छै, छागरो छै, खसियो छै। अच्छा मतलब तू कथी बेचबी? खसी बेचबै। खसी बेचबी? हाँ। देखा ना खसी कते दाम रखै छी। चल ना देखा दै छियौ खसी। खसी केना छौ खसी? एतेटा खसी छै। देखबो खसी तबे ना कुछ हाँ कहबो। चल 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 देखी चल। चल या देखी। चल चल या मिया। हैया से खसी। तू बोल या ब्याह थी बुझे थी गा, हम ओता लाल लाल ब्याह के अथकला पैसा में बेच दाम से तू ककला ला के आली गा। ना देबै हम रामलाल के। तू लाल लाल के नहीं जाबी तब ककला देबी तो। ई के छौ मैया? ई बेटा छियै। बेटा छियौ? हाँ। अकल बकल नहि बुझाइ छौ ई। अकले बकले छै ई। अरे तू कोन- तू तू वना जाना हो। खाबा चितान देतो, कोनो चीज तो चढ़ के बेच देतो। नाम दो हम छागला कोन हम खसी लाल देखा? लाल बियाह के जा हैया से देम। खसी, हैया हैया से खसी, एकटा खसी हैया से हैया। हाँ तो वो बेच दे, हम इने बेच जाब जो। अच्छा, एको दुनू- टाका देबौ। तब हम बकरी चला गेला ना जब हम ना दिया ना दिया, बकरी खाय वाला नहीं देबो। सुन ना। नहीं जाबी तब। ए, दुनू के दाम कते कहै छी? दुनू के दाम कहै छै 50,000। कते? 50,000। कतऽ रहि जाए, कतऽ रहि जाए? तै सब में बेच लेने जो खसीदार एकरा सब बात जवान नहीं देबै हम तै सब में खसी। नहीं देबी, अब अपने में नहीं देबी। हाँ, बात जवान अपने के में। ठेकान नहीं छो। ना ना छो ठेकान, नहीं देबै हम। हम केना केना दिया देबो? आ तू नहीं करे तोर बेटा कहना रहा ना। ना, उएह करै छै, उएह गार्जियन छियै। हम 3000 अरे दै पैसा छियौ ले, मैया। है। अरे पैसा ले। नहीं लेबो पैसा, नहीं देबो हम खसी तसी। अरे पैसा ले चुपचाप। नहीं लेबो। है, के के तू बेचली? के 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 बेचली? तभी हमन बड़ा थे तो नहीं बेच रही बोलिया। अरे बात जवान के ठीक नहीं रहे जो तो कदी ना कही लोग जे खसी बेचबे तै समय। तभी हम तो खाली हमन बड़ा थे नहीं गा। ना, तोहर कोन छियो? कोन छै तोहर? मैया कह ना और दूध। भैया पैसा ले, 2300 टका ले, हले नहीं पैसा। लेबो, 2300 टका हम नहीं देबो। 25 रुपया हम बेची ले। ये दीने कर हमरा ला से कह देलियो हो। ना, 2500 सब नहीं देबो। हे भागला ढेसा। 25,000 में देबो। 25,000 का खसी छौ ई। छै ना? हाँ? ई तो कोई 15,000 में नहीं, तू 25,000 अरे रुपया ना कहै छी। पैसा ले ना। नहीं लेबो हम पैसा, राख रे तू पैसा, नहीं लेबो, नहीं लेबो पैसा। आय भाग तू, भाग, भाग, तोरा नहीं रहल, भाग। आय, खाइयो टा नहीं देबो जाय। 2500 में 2300 में ले लिए पैसा, हले पैसा पकड़, अब खसी खोल। तब खसी खोल। खसी के ना, दाम ना, ना खोल, ना बोलिया। खोला देबो, ना खोला देबो। ना देबो खसी। उतना पैसा हम नहीं देबो खसी। तब अच्छे पैसा देते ना होल गा। भैया, ना देतो, बेमान छै, चालाक गे छै। कथी कथी बेमानी केलियो तोहर गे? बेमान छै गे? अखन चाय पानी केलियै ना। आ तऽ 2300 टका कहल को तोहर बेटा तऽ 2300 नहि, देबही। हम 10,000 लेबै, उ ओहिना पकड़ल हाथ छियै। मैया खसी ओकरा से बेचबी कि हमरा तू खसी अरे देबी? पुलिस ने पकड़लियो दुनू माय पुता के फड़ कथिन कहने देखो रहो। हम पुलिस का केहन पुलिस छै। दादा बोले थे बोला थे दादी ने बोलिया गया। हाँ, पुलिस बोलाबै छी। अच्छा कह कते में खसी देबी कह ना निकलबे खसी। कहलियौ 23,000 में। 23,000 की खसी नहीं छौ मैया। तऽ कते दाम कहै छी तू? ए खसी के मात्र 8,000 रुपया बहुत भए गेलो दुनू खसी नहीं के। नहीं नहीं बेचबै, जो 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 नहीं बेचबै हम 8,000 में। 8,000 तू हमरा 3,000 दै छल राम लाल बियाह हम देलियै या तू 8,000 कहै छह। 3,000 बेसी भेलै कि 8,000 बेसी भेलै? 3,000 बेसी भेलै ने। तऽ तीन ओ 3,000 जब बेसी तोरा 2300 में खसी लेलकौ उ। हमरा तू जादे खसी थी 5,000 दै छौ ले। ले मैया रख पैसा। ना हम लेबौ। ए पैसा ला ना बुलिया। ए, ए, चल तू, चल जा, ए, चल तू, चल जा, ए, चल तू, चल जा, तोरा हम अखन हम चल जा। बुढ़िया बुढ़िया के बेटा पैसो लेके भाग गेला, खसियो ने देलकै। अब की करबै हम? बुढ़िया घरे पर जा पड़तै की? गई बुढ़िया जे छै ओकर बेटो अकले बकलेल छै हन। खसी कतेक नीक खसी छलै हन, 5,000 में दए देतियै। कम से कम 15-20 हजार के मोस छलै ई दुनू खसी में। हट हट केहन अखलेल बकलेल छै बुढ़िया के धिया पुता। एक तो पैसा लए के भागि गेला, खसी नहि देलकै। कहाँ पैसा ला? ए तो पैसा लए के भाग गेलै छोड़ा। छोड़ा तोहर छौ, तू पैसा दे ना, हम जेबै दूसरा जगह बाप खसी। नहि छोड़ा पैसा, छोड़ा पैसा लए के भाग गेलै तऽ जा ना, हम की करबऽ? दोसर ना अभी लए दिअ जा। दोसर दिना जे एबै तऽ फेर खस्सी किनै जे हम निकलल छियै गाँव घरमे तऽ हम कतऽसँ किनबै? आ से जतऽ से किनबो तू जान, हम घर रहियै लै लए। या तऽ हमरा खस्सी दए दे। नहि, हम खस्सी नहि देबऽ। या तऽ पैसा दे। नहि, पैसो नहि देबऽ, पैसा लए कऽ भागि गेलऽ। पैसा लए कऽ भागलो, पकड़ि के लाने जेबै हम तऽ खस्सी खोलि के हम दूरा पर से लए कऽ चलि कतऽ जेबै। हम खेहार ने घुरबै, हमरा भनसा चलल छै, कतऽ खेहार ने घुरबै मखनी ओकरा। तू जान कतऽ खियाबी से, पैसा दे या खस्सी दे। नहि देबऽ पैसा, अथी खस्सी नहि देबऽ हम, पैसा लए कऽ भागि गेलऽ, आबऽ दहऽ तब पैसा दए देबऽ तोरा। अब बेटा राति में तो हम भरि इंतजार कर बैठो। हाँ, तऽ राति में तऽ ताबे तू रहऽ छह, घुरि फिर जा कऽ आबऽ तब। बकनारा छै, लए कऽ भागि गेलऽ तऽ की करबऽ हम? हाँ, तू तो घर उजाड़ के नहीं जेबही। हाँ। लेकिन तोरा चलते हमर व्यापारी मरि जेतै ना, खत्म भए जेतै ना। नहि मरतै व्यापारी, आबै छै कनी काल में, एतै कोन घुरि फिर के एतै ने खाय लए। हाँ। आबिह तू तऽ लए दिहऽ पैसा। तऽ एना कर ना, हम तोरा खस्सी खोलि के लए जाइ छियौ। नहि, हम खस्सी नहि देबऽ। खस्सी तो हम खस्सी खोलि के लए जाइ छियौ, बुझली? आ तू पैसा लए के आबी, तोर खस्सी लए के चलि जेबही। नहि, हम खस्सी नहि देबऽ। नहि नहि, हम खस्सी खोलि के लए के जाइ नहि, छियौ। हम खस्सी नहि देबऽ, हम नहि देबऽ खस्सी। ए, नहि देबऽ खस्सी हम। उ बकनहा कोनो ग्राहक लग पैसा लए कऽ भागि गेलै, आबै छै तऽ हम देबऽ पैसा। आब यार बिस्कुट कीन के खा लेबा आ चल देबै छाल के हम यार। ओ दोकान वाला हो। हाँ। चल आना के बिस्कुट लाबत हो। 4 आना कोन बिस्कुट रहै छै? तब भले आना के लाबा न। 12 आना में कोन रहै छै? तब 2 टका के दऽ न तऽ। 5 टका के लगतौ, 5 टका। 5 टका कते? 5 टका लगतौ? हाँ। यहाँ 5 टका तब हमरा एके टका छै यार। एके टका छ? एके तऽ छै न। ऐसा नहीं हेतौ। तब ऐसे और देबह? हाँ। हाँ, 5 टका लाबऽ, 5 टका। तब जखन में 5 टका छै न। हाँ, छ 5 टका। तब जे 5 टा छ न। हाँ, 5 टा छ। तब बिस्कुट दे न हमरा जल्दी। बोलिया के पैसे लागे भाग गेल लेके छाल के। अच्छा बिस्कुट। ककर पैसा लगा भाग गेल? हमर माताल के न। हाँ। बकली बेचे छला, हम पैसे लाके भाग गेलियै हम छाल के। आ मारता ने पैसा लाभ लदा। तब भेट में तब न मारता। भैंस बकरी खस्सी पाठी छागर सब बेचे जाइ जो। ए माल जाल खस्सी बकरी छागर पाठी सब बेचे जाइ जो। ए पैसा ला हमरा। तब अब पैसा हम तो तोल से ले लिया। पैसा ला न, ककरा से ले, ककर पैसा ला के तू भागली? तोल पैसा तब उ थोड़ा छेबे न। के छोरा? उ थोड़ा छेबे न। ए, ए,